आ स्कूल गेल रहू? नहि गेल रहू? किया? अच्छा, कते नीक स्कूल बंद छै, सेहो बुझै छियै ने गऽ। हे कनिया, हमरा एक गिलास पानि लऽ तऽ। एक काम कर छी, रुकू ने, दै छी। कते बाजबै ये, हरान करके राखि दै छी। पानि लाउ ने ये, प्यास लगल छै तऽ। काम करै छी नहि बेटू देखै गो कल चला लैया तऽ जाउ नु तऽ पानि गिलास। हाँ, कते नीक हमर बेटी गो। जाओ गो ननिया, आब कहै छै कि बेटी से लोक के सुख होइ छै आ पैसा कौड़ी लिया पर जे बियाह हमरा लोक कते तकलीफ होइ छै। ननिया, ननिया, ए सुनू ना। आय। आ सबेर घर खाना बना, बुझलियै? रामजुगनी के तरुआ, मरचाई के तरुआ, आलू के तरुआ बना बढ़िया से। सब गोटे जाइ छै पान बान्है लए, बुझलियै? हमरो जाय पड़तै बान्ह वाले, तब अपना खेत में पानि आने देती। अरे तेरी बेटी, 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 बेटी का या कनिया पुत्रा, कनिया पुत्रा खेललू नहीं? खेललू तऽ बैठू, बैठू। मन के तंग कए देलकै। कते ठाम रहै थान छै, एगो करैत रहबै, एकटा और। हमर उजरांगा जे छै ओकरा के खींच देबै, देखने छी ने गऽ? बुझलियै कनिया या? ये कथी लाते पेरै छियै? भनसा करऽ दियौ ने, तब खींचबै कपड़ा लत्ता। बाप रे, हथ पा कखन तो कए दै छै। आ अथी जे छै बरस का पानि दए देबै गुंडा मार, हम चलि जेबै, फेर बेर भए जेतै। बेटू बा, अथी आ अथी आयल रह गऽ, मौसा आयल रह? मौसा नहि आयल रह? अच्छा, ए कनिया, ये ए कनि टमाटर दए कऽ दालि के छौंक दब, केला का कुर्थी के कनि मिला कऽ रिना, बड़ी नीक लगै छै, सट सट लगैत रहै। हँ, ऋण दै छियै ने। आ सुनू ना बेटू गो, माँ अथी भोरमे रोटी देबो केला, बसिया रोटी नहि देला, सठि गेलै, राते खा गेलै कि ने गो? ए सुनू ना। कथी कहै छियै? एक रति ओला पत्ता के लोजा नहि छै ओकरा, ओकर कनि एक रति चौंस लगा के कनि तर दे। बाप रे, ये हम अम्मा आदमी नहि छियै ये? आदमी नहि छी तऽ पैजामा छी से कहै ये छौ। दालि भात तरकारी बना छै, चटनी बना छै, अहाँ कते प्रकार कहै छी, हम कोना ने करबै कहियो तऽ? कपड़ा धोएला छै अलगे, आ तकर बाद में ये भनसा करबै, तब जेबै खेत देखै ला, कते काम कर मजगर। आ कनि कए देबै तऽ की भए जेतै? आ तरकारी छै, काटि दियौ ने तऽ। मरद छै मरद, की मौगी नहि छी? मैं तऽ चलि गेल गाम तरफ तऽ कम से कम कए देबै तऽ की भए जेतै? अहाँके घटि जेबै? ना, चलि एतै ना। खाए ना लागै छै। बेचू का घर वाला नहि छै, अहाँ घर वाला धम चक्कर छी। आ तहूँ घरवाली के धन चक्कर छी। बाप रे, ये हद पार नहि करू ये, अहाँ चुप। भोलवा काका अपना बहरिया के 50,000 बात कहैत रहै छै तऽ कोइ बेर ई सेहो डान करै छै। अहाँके तऽ खाली नाके बतामत रहैया। तरुआ भुजवा नहि कहबै? कहियो काल नहि खेबै? ये तरुआ भुजवा खेबै तऽ बाप रे, दालि भात तरकारी खेलहुँ ने, आइ साँझ के तरुआ भुजवा बना देब। बेटी कह, आइ साँझ केना तरुआ खेबै कि अखनी खेबै? आँय? तेहने माय तेहने बेटी। साँझ के अखनी नहि खेबै? नहि खेतै अखनी। हाँ, कहियो। बेटी, अखनी नहि खेबै ने, नहि खेतै। बोलो से जे मन लागै छै, नहि सिखाउ बच्चा। ई पानि के फेंक दियौ, कल के फेंक दियौ, हरा जायत। ना तेहन टंग घोड़बी यदि तुरंत हरा जायत। ए सुनू ना। कथी कहै छियै ई? एवरी दाबी दुर्गा पूजा में अपना आर का घोघटिया जेबै। आ तऽ जाउ ने, हमरा कहिया लए कऽ जाइ छी से घोघटिया करै छी? कहै छी सब दिन घर के काम कर, तरुआ कर, भुजुआ कर। बड़का बड़का अथी हेतै ऑर्केस्ट्रा, ये अल्हा रुदल के नाच, कुमार ब्रिजभान के नाच, 7 दिन 7 टा प्रोग्राम रहे छै। हमरो लए जेबै सच्चे में या? हाँ। ले जेबै अहाँ खाली एहिठिना भनसा करे वखत में कहते हाँ ले जाब, अहाँके करू ना ई चीज के लिअ तब ले जेबै। आ जाय वखत में चुपे जा कर पी ले तऽ चलि जेबै। आ एतै तऽ कहबै कतऽ गेल रही, कतऽ नहि गेल रही। अगे कोना गेली सोनी गे? गेला नहि खेले ला। अगे दाई नहीं आता। छोड़ दियौ, खेले लगलै। हमरा जल्दी आ, सुन ना। की? कनि एक रति चाय बना दिअ तऽ। घास तऽ पजरे नहि छै, जरना भिजले छै से। कनि आँच कनिया। पजारि दियौ ने या ये। मरद के से सब कहै छै, एकर मुंह में नाचऽ पड़ै छै गा। ये बाप रे, कोन नी लागल यहाँ? कनि आँच नहि पजरे छै, पजारि दियौ ना। तक आँच पे मौगी मौगिया छै। ये उठू नहीं ये, केहन छी अहाँ? ये उठू ना, कनियो माया नहीं लागे। अखनी पूरा गोहाली सफा करके लिए, गाय बाहर के लिए, दूध दोह लिए, आब कते काम करब कहू तऽ? आ हम जे जेबै बान्ह बान्है लए, खेत पटेबै, उचका खेत एगोटा ने पटै छै। तऽ नहि पड़ै छै पटा देब चलू ने कनि कोदारि करऽ पड़तै खाली चकड़ी काटि काटि दिअ पड़तै तब सब आदमी सब हेतै बन जा खाना बनाओ केहन छै माइयो रहती तखन क्या देती हमर घरे कते तरुआ बुझ करबियै कनि आँच पर नहि पजरै छै माटियो तेल पहिले नहि चाय छै। पहिले चाय बनाओ जो जो चाय बना उठू ने यै भैया भैया हो हाँ काकियो बाबा धाम चलि गेल छै भौजी के अकेले परेशान हेतै जे तू कनी मदद कऽ देबक से नहि देखियौ ने कहै छी बुआ क्या देलक नहि क्या दै छै अच्छा तऽ फकना छ हाँ भैया वाह रे सुन ना की तू हमरा परिवार के एडवोकेट में नियुक्ति लेबा आ देखैत रहै छै हल्ला हेतै दुआरे हम चलि अबै छी भैया एना कर ना की भैया तोरा एकटा ई रूम दए दै छियौ बुझली ओ जे छै से हमरे एहिठिना से खेनाइ पिनाइ सब चीज फ्री भेलो बुझली हाँ भैया। जहिया जहिया हमरा दुनू प्राणी में झगड़ा हेतै तू खाली पंचायती करैत रहिया कोर्टो आ कचहरी न जा पर भैया हम ताहि दुआरे नहि आबै छी भौजी के अकेले देखैत रहै छै परेशान पसीना पसीना भए गेल देखियौ तऽ तंग करैत रहै छल हम कहलियै बार काकियो नहि बार छै। बार बार भौजी ले तू की करे ला आबै छी रे दर दूरा में एकटा बौआ अंगना में रहै छै ओहि अंगना में चलि आबै छै सुनै छै हल्ला तऽ तऽ की भेल अहाँके ये फकना के बात में बड़ सपोर्ट मारे छी हमरा ए बौआ तरुआ भुजुआ करेला पांचटा प्रकार कहि देलकै आसगरे कते करबै नहि मटी जाइ छै एकटा बात कह तऽ फकना की भैया मीठ मीठ खाना पीनाइ हाँ भैया मान ले कनिया के नहीं कहबे तऽ दोसर गोरा कनिया के कहबे तोरा कनिया के जा कहबो आ भौजी अकेले परेशान हेतै जा तोहे कनी मदद कऽ देबक तऽ की भऽ भौजी जेतै अकेले परेशान छै तऽ एकटा और भौजी ई ऑर्डर दिया दे हमरा आनबे उ तरुआ तरतै खाली खाना चुपू ये कपर जरुआ एकटा तऽ सम्भरबे नहि करी आ दोसर लाबे ला जाइ छी तऽ खाना बनबै लए कहै छी तऽ अहाँके नहि कहब तऽ ककरा कहबै ये तऽ कए दियौ ने कनि पजारि देबै अहाँ की भए तऽ अहाँ घटि जेबै कतऽ देखलियै ये मरद के मौगी खा अथी मौगी के मरद कुल्हा पजारि देलकै यौ चुप कपर जरुआ धियो पता हौ। एकटा नहि जन्मे एक दर्जन जन्मे नहि छै आब ओकरा देखबै कि एकरा देखबै कि भनसा के देखबै की करबै से कहू तऽ बुआ अहाँ यौ हौ भैया भौजी अटे शान्ति तू पानि आनि देबहक ओ तऽ कोनो अथी वाला काज तऽ नहि भेलै रोटी नहि खाइ छियै हम भात खाइ छी हम आटा नहि सानै छी तऽ चलू ने कनि पानि चला दियौ कनि तोरा आँच पजारि हमरा दियौ। विचारसँ हाँ भैया तू हमरा या कि तऽ अंगना नहि या आ या कि तऽ तू हमरा अंगना में तू सब दिन नियुक्ति लए ले आब लग में छियै भैया हल्ला होइ छै तऽ आबैये पड़ै छै दर दुनिया में एकेटा बौआ छै अहाँ केना बाजै छी फेकना बौआ के यौ ओकरा अंगना में हल्ला होइ छै तऽ हम कहाँ जाइ छियै ओकरा बोरिया किछो कहै ने अहाँ ओकरा से बड़का छी ने आ उ छोट से बच्चा चलि आबै छै की भेल अहाँके कते बड़का छै तऽ टाटा ई कदम से कमती में कहि दिए ने ई थोड़ा मौगिया छै एकरा नहि चिन्है छै अहाँ की भेलै से नहि छै ओहिन कए बेर मारि खेने छै ई तऽ मारे ने खेने छै उ बड़ छै मारलकै की हेतै चलू बौआ कनि आँचे पजारि देब अहाँ चलू चलू। ई किछु नहि करि सकै छै आब चलू। हमरा अरे सुन हाँ भैया अपन जाति अपन जाति लए रवि मरद जाइ छी तऽ मरद लए रवि के ओकर हाथ पजारै लए जाइ छी अकेले भौजी के देखै छै परेशान है तऽ कहै छै कनी मदद कऽ दी केहन छी किछो एको नहि रत्ती माया नहि लागै छै केना ओकरा उ पजारै लए जाइ छै तऽ केहन अहाँ बजै छी एको रत्ती विचार नामके चीज नहि यऽ ये हमर माया अहाँ कहिया लागलै अहाँ हमरा से कहिया प्रेम केलियै से आइ एना बजबै जे कनि जोक पजारि दै छी चल कहि कऽ कहियो केलियै प्रेम कने हसियन सजनी अतबे टा- प्रेम करे जी अच्छा चाय बनाओ चाय बनाओ चाय बनाओ आँच नहि पजरै छै पजारि दियौ यौ न यौ एकरा दी मटिया तेल छीट दियौ जाओ जाओ नहि जे मटी धक। और मदद एगो कऽ दे कनिया भैया, चलो। हमर कते नीक छै गो जा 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 अरे बैठ की जा भैया बैठ आ जे छै हाँ भैया उवरिया बांध जे छौ हाँ भैया ओकरा सब गोड़ा टोला पर जगह छोड़ा से सब गोड़ा जा रहल छी अपना आर के उचका खेत जे छौ एकोटा में पानि नहि जाइ छै बांध बान्हबै चलो ना सबके खेत में पानि पानि हेतै ताहि दुआरे कहलियै बढ़िया से नीक निकुत खा लेतियै ने हाँ भैया। पदर पारे ले सकतियै रे फेकना ताहि खातिर ठीक आ छै भैया। कनिया सबके तोरा जते पेड़ भी तते फुर्तीला रहै छै बाते ने तू बुझे भैया कनी मदद कऽ देबै तऽ की जा रहल छै हँ? मदद कर देबै हाँ। खाना पजर दे तरुआ आरू काटि दै छियै ने बैठल छी इतना से नहि देखै छी ठीक छै आय रे फेक दे। हाँ भैया लिअ ये चाय लिअ या पानि लिअ एकरा ने एखना बौआ नहि पियै छै ओ आइए से ने बचपने से तू पिया ना भैया आ ई चाय छी पी लिअ जल्दी से ना जो गेलै खेतमे करब भैया फेकना बौआ तरकारी काटि दै छै हेतै ना कर दी भैया एना कर की भैया आ तोरा अंगना से हवा पार जो ठीक छै भैया जो के लबड़ा छै एकरा दी काम करे ला एला तऽ भागा दै छै आ ये तऽ अहाँ के देबै आँय ओकरा केना पठा देलियै बच्चा के तरकारी काटि दैतियै कनि अदहन तदहन लाबि दैतियै भनसा करतियै घर निपेला छै कते घरमे चटा उधरै छै अहाँ एना करू कथी खाना नहि बनाउ तब की पकेबै राहड़ा दालि जे राखि दे आनि देलहुँ रातिमे हँ तकरा इनहर पानि कए कऽ उसनि लिअ हँ पूरी पका लिअ हँ फिर ऋण लिअ आ कपड़ा बस्तर बढ़िया से पहन लिअ, खा लिअ आ सीधे अपना लहरा चलि जाओ। नहिरा? हाँ। किया? आ एटना ससुरा में काम करैत गरू लगैया भाग, तऽ ननैद नहि यऽ, गोतनी नहि यऽ, हमरा माय बाप नहि यऽ गाम में, तब तऽ एते अहाँके गरू लगैया ये। तऽ नहिरा अहाँ नहि जेबै तऽ बरू हम दोसर कनिया कए कऽ अनबै तऽ अपन हमर सब चीज कए देतै। आँय ये, दोसर कनिया कहै छै क्या के लाबे, तब पहिले हमरा से पहिले दोसर कनिया खोजि लेतियै। अखनी घरवाला घरवाली दुईटा मतलब एकटा मेल होइ छै, प्रेम होइ छै, जे अहाँके जीवन साथी होइ छै। आइ जहिया से जब बियाह करै छै तखन से लए कऽ और तलिकमे आ तकरा अहाँ छोड़ि कऽ आ कहै छियै एकटा टहल करै तऽ कहै छियै दोसर बियाह करबै, से कहियो तऽ केना अहाँ बजै छियै? अहाँके पछाड़ी पछाड़ी हम अहाँके स्टेपनी काम करबै। आ कए देबै तऽ की भए जेतै से कहू तऽ? घर वाला घरवाली के एक रत्ती एकटा सहयोग नहि केलियै तऽ प्रेम हेतै केना कऽ, बढ़तै प्रेम केना कऽ? अरे वाह, अरे अरे वाह, अरे चलू हाथ पकड़ दे, चलू चलू यो। आ कहलियै तऽ कहतै कि जो भाय लन चलि जो, बहिन लन चलि जो। अच्छा तरुआ काटू, जल्दी करू। हेतै लिअ। लो बाप रे बाप, ये एते बात पहिने कहितियै तऽ कते प्रेम रहितियै। कहै छै ठीके, लेकिन घरवाला बैठल रहल आ घरवाली के फरमाइश दैत रहल। लिअ तरकारी लिअ। अहाँ काटू ने, माछ पजारै छियै। दुनू गोरा मिल के जे खाना बनेबै ओहि खाना में जे सुगंध रहतै, जेना कृष्ण भगवान आ राधा। पहिले चुनुया उतारि पूरा दालि चढ़ा दै छियै। बाप रे बाप, ठीक कहै छै हमर कनिया, ई तऽ हमरे बजै में उल्टा भए जाइ छै। ई लेकिन खानदानगर लोग छै।